आइ जे चैप्टर अहाँसभ पढ़ब, जे शीर्षक, ओ पद्य भागके जे छै रौदी अछि। ई छियै गीत, चेतना गीत। समाजमे जे जागरूक जे छै से गीतसँ कयल जाइ छै, उएह गीत ई लिखने छथिन बुद्धिनाथ मिश्र, जे नयामे गीतकार तऽ बहुत भेलखिन हँ। बहुत पुरान गीत मिथिलामे आओर मैथिली भाषामे गीतके जे रचना छै से बहुत पुरान पुरान जे छै से गीतके रचना छै, रचनाकार छथिन। तऽ ई नया गीत जे छै, नया युगके, यानि भाषाके नव युगके जे छै से गीतकार छथिन, तैँ हिनकर जे छै से नव गीतकार। हिनकर जन्म जे छनि 1949 ईस्वीमे जे छै देवधा, देवधा छै एम्हर अहाँके जे छै समस्तीपुर जिलामे देवधा पटसा, पटसा लग छै, ओतहि हिनकर घर भेलनि जे समस्तीपुर जिलामे छै। हिनक ई जे जे छथिन से मुख्य प्रबन्धक ONGC, ONGC मे जे छै से मुख्य प्रबन्धक रूपमे कार्यरत जे छै से छथिन। ओना ई जे छै से एम ए प्राथमिक शिक्षा हिनकर संस्कृतसँ भेलनि हेँ, जे बनारसमे भेलनि हेँ, आओर एम ए जे छै से अंग्रेजी आओर हिन्दी दुनूमे जे छै से एम ए केलखिन, आओर पी एच डी के लेल जे छै से हिनका यथार्थवाद आओर हिन्दी नवगीत एहिमे जे छै से पी एच डी प्राप्त केलखिन। डॉक्टरेटके डिग्री जे छनि से हिनका छनि हिन्दी आओर अंग्रेजीमे। ई जे अहाँ एखन पढ़ब रौदी अछि, जे चेतना गीत छियै, ओ अहाँके भाषा पत्र, भाखा पत्रिका जे छै, ओहि भाखा पत्रिकामे जे छै से जे प्रकाशित भेलै, ओहीसँ सङ्कलन अहाँ सबके एहि पाठमे जे छै से देल गेल हँ, जकर शीर्षक अहाँ आइ पढ़ब रौदी अछि। आब एहिमे किछु कठिन शब्द जे छै से देल गेलै हँ, जे अहाँके किताबोमे जे छै से अछि कठिन शब्द। कवितामे जखन कठिन शब्द जे छै से जे कोनो भी अलग कऽ लेबै आ ओकर अर्थ अगर अहाँ जे छै से बुझि रहलियै हँ, तऽ प्रायः जे छै से ओहि कविताके अर्थ अहाँ अपनोसँ जे छै से निकालि सकै छी। तऽ तैँ कवितामे या लेख आओर निबन्धमे जे कोनो भी ओहिमेहक कठिन शब्द छै मैथिलीके, ओकरा जरूर जे छै से ध्यानपूर्वक ओकरा उतारि लेबै। ओहीसँ बहुत पर्यायवाची शब्द रहै छै, ओहीसँ आनो कठिन शब्दके एक अङ्कके जे पूछत ऑब्जेक्टिवमे, ओहूमे सँ आबै छै। आब एहिमे छै धनि सन। धनि सन अहाँसभ जे छै से गाँव घरमे बाजै छियै ने जे बेफिक्र लोक छै, बेपरवाह लोक छै, एकरा कोनो चीजक धनि जे छै से नहि छै, यानि धनि सन। विपदा यानि संकट, शरणागत यानि शरणमे आयल, शरणागत, शरण जोर आगत, जे अहाँके शरणमे आयल ओकरा कहल जाइ छै शरणागत। पालक, पालक यानि पालनकर्ता, जे ककरो जे छै से पालन पोषण करै छै ओकरा कहल जाइ छै पालक। पुस्त यानि वंश, अछाही यानि अछाह या छाया, धरापुत्र, धरा, धरा जे छै से धरतीके पर्यायवाची शब्द छथिन धरापुत्र, यानि एहिठामक जे छै एहि धरतीके जे पुत्र। इएह कठिन शब्द जे छै से एहि गीतमे एलै हेँ। आब अहाँ हिनकर परिचय तऽ जे छै से बुझि गेलियै। एहि परिचयमे से जे कोनो क्वेश्चन आबै छै तऽ ओ हर पाठमे ओकरा सभटाके जे छै से नोट कए लिअ, आओर 20सँ 25 मार्कके क्वेश्चन निश्चित रूपसँ भाषासँ परिचयेमे से आबै छै। तकर बाद व्याकरण छै, आ ओकर बाद जे छै से पाठ्य पुस्तकमे से प्रश्नोत्तरी, पत्र, निबन्ध, संक्षेपण, ई सभटा जे छै से रहै छै। तऽ जँ ओकरा बढ़िआँसँ अहाँसभ जे छै से तैयारी कऽ लेलियै पत्रके, निबन्धके, संक्षेपणके, आओर जे छै से संधि विच्छेद अहाँके चैप्टरमे रहत, पर्यायवाची शब्द रहत, तऽ अहाँ बढ़िआँसँ बढ़िआँ अङ्क जे छै से आनि सकै छी। आओर इएह चीज अहाँसभ जे छै से हिन्दियो ने पढ़ै छियै, तऽ एहिसँ मिलैत जुलैत सिलेबस जे छै से व्याकरणके हिन्दियो रहै छै। अगर मैथिलीमे अहाँके बढ़िआँसँ तैयारी यए तऽ ओकरे ट्रांसलेट यानि अनुवाद जे छै से हिन्दीमे अगर अहाँ करै छियै तऽ सभटा जे छै ओकर जे कोनो भी रूल छै पत्रके, निबन्धके, ई सभटा जे छै से ओहिना रहतै। अहाँके दुनू भाषाके तैयारी जे छै से सङ्गे आबि जाइ छै। बहुत हेल्प जे छै से होइ छै। हिन्दीसँ करबै तऽ मैथिलीके लेल, मैथिलीसँ करबै तऽ हिन्दीके लेल। आब चैप्टर पर आउ। ई रौदी अछि, अहाँ देख रहलियै हँ, हम ऊपरमे लिख देने छी जे ई चेतना गीत छी। चेतना यदि ककर चेतना? एहि समाजके जागरूक करै छथिन गीतके माध्यमसँ। अहाँसभ जहन आओर आगाँ जे छै से मैथिली राखबै बी ए मे, एम ए मे, तहन विद्यापति केना जे छै से समाजके जे छै से चेतना केलखिन हेँ, ओहि समयमे केना जागरूक केलखिन हेँ। अहाँसभ पढ़ै छियै जे मैथिलीके गीतमे जे विद्यापति लिखलखिन हेँ से बहुत प्रचलित भेलखिन। ओना विद्यापति तऽ संस्कृतमे लिखलखिन, अवहट्ठ भाषामे लिखलखिन, ओ संस्कृतके जे छै से प्रकाण्ड विद्वान छलखिन, लेकिन गीतमे किया लिखलखिन? तऽ गीत जे छै से एगो एहन साहित्यक विधा छियै जकरा माध्यमसँ जे छै से अहाँके बहुत जल्दी जे छै से अहाँ ओकरा बुझैके लेल जे छै से बहुत जल्दी जे छै से तैयार रहै छी। यानि मनोरञ्जनसँ जे छै से समाजके सब बातके जे छै से बुझि लै छै। मधुप जी लिखलखिन हेँ गीत बोलबम। तऽ जाहि जाहि समयमे जे चीजके आवश्यकता छै, विद्यापति लिखलखिन एहि दुआरे बेसी गीत जे ओहि समयमे जे छै से मुस्लिम आक्रान्ता जे छै से बेसी आक्रमण केलकै एहि देशमे, जे छै से सभटा अहाँके आक्रमणके माध्यमसँ जे छै से पूरा देशके जे छै से परतन्त्र कए देलकै। तऽ ताहि समयमे समाजके जे जागरूक केलखिन हेँ ओ तऽ विद्यापति अपना गीतसँ केलखिन। आ मधुपजी, मधुपजी जखन लिखै छथिन तऽ मध्य समयमे जे छै से ओ लिखलखिन हेँ, जहन समाज जे छै से बहुत बेसी अपना विकासके लेल जागृत नहि छथि, तखन जे छै से ओ लिखलखिन हेँ। समाजमे बहुत कुरीति आबि गेलै हेँ, तखन लिखलखिन हेँ गीतके माध्यमसँ। आओर बुद्धिनाथ मिश्र जखन लिखलखिन हेँ तऽ नया एखन जे नया नयामे जे छै से समाजमे जे कुरीति छै, समाजमे जे निष्क्रियता छै, ओहिपर जे छै से गीत लिखलखिन। तऽ आब अहाँ एखन देखैत हेबै, ई लिखै छथिन, रौदी अछि दाही अछि हमरा ले धनि सन, गामक तबाही अछि हमरा ले धनि सन। यानि समाजके ओ ओहन वर्गके जे छै से चेतबै छथिन, चेतना दै छथिन जे एहि समाजमे सब जे छै से व्यक्तिगत लाभके लेल जे छै से तत्पर छै। समाजक लाभ केना हेतै, एहि गाँव केना लाभान्वित हेतै, ई राज्य केना लाभान्वित हेतै, ओहिसँ देश केना विकास करतै, तकरा लेल धनि सन ओकरा कोनो गर्ज नहि छै। अहाँके कए बेर जे छै कविता आओर कहानीमे जे छै से उदाहरण दऽ देलहुँ हँ गामके, जे गाममे लोक कतेक निष्क्रिय रहै छै कथीके प्रति, तऽ कोनो भी सरकारी काजके प्रति, समाजक काजके प्रति। तऽ वएह कहै छथिन जे रौदी अछि आ दाही अछि। चाहे गाँवमे रौदी आबि जाउ, दाही आबि जाउ, ककरो घर जरि जाउ, लेकिन समाजमे एहन एहन लोक अहाँके भेटत जे हुनका कोनो फिक्र नहि छनि, ओ बेपरवाह छथि। दूर ओकर ने जरलै, हमरा ओहिसँ की मतलब छै? ओकर ने दहा गेलै, हमरा ओहिसँ की छै? रौदी अछि, ओकर ने जे छै से खेत जरि गेलै, ओहिसँ हमरा की मतलब? यानि अहाँके पास पड़ोसमे जे छै से कोनो तरहक आब जे छै से घटनाक्रम होइ छै, ओकरो समाज जे छै से एक दोसरके देखै लए नहि जाइ छै। तऽ एगो अगर देखै लए नहि गेलै, फेर दोसर ओकरा देखै लए नहि गेलै, तेसर तेकरा देखै लए नहि गेलै। अर्थात ई समाजके जे छै से ई कुरीति जकड़ने जा रहलै। तैँ कहै छथिन जे हमरा लेल धनि सन, यानि एहि समाजक लोकके लेल जे छै कोनो परवाह ककरो नहि छै। हम महान छी, कहै छथिन जे हम महान छी, चटैत तरबा इतिहास अछि, विपदेसँ गढ़ल हमर व्यक्तिगत विकास अछि, पुस्त पुस्तसँ सूर्यक रथ जोतल लोकपर पड़ैत अछाही अछि, हमरा लए धनि छल। आब हम केहन छी? तऽ झूठेके महान छी, झूठेके बड़ पैघ छी। एहि समाजमे हर आदमी, हर परिवार आब एहन भेल जाइ छै जे झूठेके अपनाके अहंकारमे जे छै से सब अपना अपनाके कहै छै जे हमरासँ नमहर केओ छैहे नहि। तऽ कहै छथिन हम महान छी। केहन महान छी? तऽ चटैत तरबा इतिहास अछि। आब इतिहास गवाह अछि जे हम एहन महान छी जे हम दोसरके पर जे छै से आश्रित छी, दोसरके तरबा जे छै से हरदम चाटै लए तैयार छी, लेकिन अपन समाज, अपन देश, अपन राष्ट्रके कोना विकास हैत, ओकरा लेल हम जागृत नहि छी। हम एहन महान छी। विपदेसँ गढ़ल हमर व्यक्तिगत विकास अछि। आब हमरा समाजके विकास केहन अछि? तऽ सभटा विकास ओकर विपत्तिएमे छै। सड़कपर चलि जाउ तऽ ठेस लागि कऽ गिर पड़ब, इसकुलमे चलि जाउ तऽ मास्टर नहि भेटत, ओतऽ चलि जाउ तऽ ओ खिड़की टूटल छै, एकटा स्वास्थ्य केन्द्र नहि भेटत। यानि अहाँ छी विपत्तिसँ घेरल। अहाँके ने जे छै से सड़क अछि, ने पानि अछि, ने बिजली अछि, ने शिक्षा अछि, ने स्वास्थ्य अछि, ने उद्योग अछि। ताहिके लेल अहाँके कोनो चिन्ता नहि। लेकिन आइ जे केओ जे छै से आबि जेता अहाँके जे छै से वोट माँगै लए, या केओ आबि जेता नेताजी, केओ आबि जेता फल्लाँ जी, तऽ आब हुनकर जे छै से पाछाँ पाछाँ अहाँ जे छै से की करै छी? तऽ तरबा चाटने फिरै छी। की कहै छथिन? तरबा चाटै छी। लेकिन ओ अयला, ओ की विकास हमर करता, हमर की की जे छै से केला, एकरा अहाँ पूछै लए नहि जा रहलियै। तऽ एहिठाम वएह जे छै से गीतके माध्यमसँ कहै छथिन जे व्यक्तिगत विकास अछि अहाँके। व्यक्तिगत केओ जे छै 2000, 4000, 5000 केओ चुपचाप जे छै से टाका दैत हैत, तऽ अहाँ जे छै से जाइ छियै, फल्लाँके दहो, फल्लाँ वोट करत, चिल्लाँ करत। अहाँ केओ आबैए, जातिके आधारपर वोट लए कऽ चलि जाइए, काज नहि करैए। केओ आबैए, जे छै से कहैए हम तिरपट कए देब, चौपट कए देब, किछो नहि करैए, तैओ अहाँ ओकरे दए दै छियै वोट। तऽ ई तऽ भेल जनप्रतिनिधिके। ओहिना गाँव घरमे जे छै सेहो अहिना होइए, लेकिन अहाँ जे छै से जागृत नहि होइ छी। कवि कहै छथिन जे अहाँ एखनहु जे छै से अहाँके ठकियो लैए, अहाँ जे छै से ओकरा दिस चलियो जाइ छी, लेकिन तकर बावजूदो अहाँके ठेसो लागैए, तैयो अहाँ जे छै से जागरूक नहि होइ छियै जे हमरा कोन चीजक जरूरी यए आ हमर धियापुता जे छै केहन इसकुलमे पढ़त, केहन हमर स्वास्थ्य होइके चाही, केन्द्र होइके चाही। तकरा लेल अहाँ जे छै से जागृत नहि छी। अर्थात हमरा लेल धनि सन, यानि ओहि चीजक कोनो ककरो जे छै जरूरत नहि छै। कहै छथिन पुस्त पुस्तसँ सूरजक रथ जोतल लोकपर पड़ैत अछाही अछि, हमरा लेल धनि सन। ई सूर्य जे छथिन से कतेक पुष्टसँ जे छै से छथिन। बाबा दादा तकर बाबा तकर दादा तकर दादा, हिनकर तऽ टाइमके तऽ जे छै से अहाँ हम जे छै से सिम साधारण रूपसँ नहि जे कए सकै छियै। तऽ पुष्ट पुष्टसँ जे छै से ई जोतल छथिन। अर्थात काजमे जे छै सूर्य कखनो जे छै से अथी होइ छथिन, फेर शाममे जे छै फेर सुबहमे, यानि हुनका हरदम जे छनि से काजे छनि, ओ रुकै नहि छथिन। अपन जे हुनकर पथ छनि, अपन जे हुनकर अथी छनि, ताहिपर जे छै से हरदम ओ बढ़िए रहल छथिन। आओर लोकक सेवा जे छै से ओ दिन राति कैए रहल छथिन। जेहने अहाँके पौधाके जे छै से लाभ दै छथिन, तेहने अहाँके लाभ होइए, तेहने जीव जन्तुके लाभ होइ छै। तऽ ओ पुष्ट पुष्टसँ जे छै से जोतल छथिन आ पड़ैत अछाही अछि, आ ओहि बीचमे जे छै से कोनो छाँह आबि जाइ छै, कोनो अछाही आबि जाइ छै, तऽ ओ हुनको जे छनि से की होइ छै, ढकि दै छनि। हुनको कनि दिन देरके लेल जे छै से गतिके से कम अथी कए दै छनि आन मने जीव जन्तुके लेल, लेकिन ओ अपना पथपर जे छै से चलिए रहल छथिन। लेकिन तकर बादो जे छै एतेक अहाँ बुझि रहलियै, एतेक जानि रहलियै जे सूर्य एहन जे छै से जे सभके जे छै से हितकारी छथिन, हुनको लेल जे छै से बीचमे एकटा अवरोधक जे छै से अछाँ छाँ जे छै से आबिए जाइ छै, आ तकरो ओ जे छै से निवारण करैत निकलैत जाइ छथिन। जीव जन्तुके लेल हरदम जे छै से रहिते छथिन। प्रकृतो जे छै से ई लीला जे छै से कए रहल हँ, जकरा अहाँ देख रहलियै, लेकिन तकर बावजूदो अहाँ अपन लीला जे छै से देह हिलबैके कोनो अहाँमे जे छै से जागरूकता नहि। आब दोसरमे कहै छथिन, हम देशक कर्णधार, हमरहिसँ देश अछि, भानसमे हम रणमे राजा सलहेश अछि। कहै छथिन अपनाके तऽ अहाँ कहै छियै जे हम देशक कर्णधार छी, हम जे युवा छी, हम जे मास्टर छी, हम जे डॉक्टर छी, हम जे प्रोफेसर छी, हम की छियै, एहि देशक कर्णधार छी। जेँ हम छियै तैँ ई देश छै, आ हमरहिसँ देश अछि, आ भानसमे हम आ रणमे राजा सलहेश अछि। केहन छियै तऽ अपना बेरमे कहै छथिन भानसमे हम, यानि अपना अपन भोजन होइके चाही, हमर परिवारक बाल बच्चाके भोजन होइके चाही, हमरा सभ चीज जे छै से होइके चाही, दोसरके किछु होइ कि नहि। आ रणमे जे छै से केहन छियै, राजा सलहेश छी। शरणागत पालक हम, तैँ चारू सीमा पर ई आवाजाही अछि। आब हम केहन महान छी, हम केहन महान देशमे छी, तऽ जे केओ एहि देशसँ एता ओकर हम की छियै, शरणागत पालक छी। जे आन देशसँ केओ भी आबथु आ एहि देशमे रहि जाउथ, हम हुनकर लालन पालन कर जे छै से कए रहलियनि, चाहे ओ बांग्लादेशसँ आबि जाउथ कि चाहे पाकिस्तानसँ आबि जाउथ कि श्रीलङ्कासँ आबि जाउथ कि चाइनासँ आबि जाउथ, यानि वसुधैव कुटुम्बकम, यानि सभके हम जे छै से पालन पोषणके ठीका जे छै से की नेने छियै, ई भारते नेने छै। आ तकर परिणाम की छै तऽ सीमा पर आवाजाही अछि। अहाँ देख रहलियै भारतक एको गो सीमा जे छै सुरक्षित नहि छै। ओकर की कारण छै? मूल कारण छै जे हमरा हमर जे देश, ओ देश एते जे छै से लिबरल बनल छै जे ओ सभ देशके कहै छै जे हम शरण एतहि दै छी। ओ दोसर देशक छियै तकरो शरण अहाँ दै छी, ओ तेसर देशक छियै तकरो शरण अहाँ दै छी, आर अहाँ जहन शरण दै छियै तऽ अहीँके की करैए, कतहु आतङ्कवादीके रूपमे जे छै से परेशान करैए, कतहु सीमापर जे छै से घुसि जाइए, कतहु जे छै अथीसँ घुसि जाइए। आब अहाँ अपना देशक समस्त पैसा ओकरे पाछाँ जे छै से फूकैमे लगेने छी। तकर जड़िमे की छै? इएह शरणागत पाल। तऽ कहै छथिन ताहि दिस जागरूक होइके जरूरी छै एहि देशके, एहि युवाके। आब कहै छथिन अहाँ धरापुत्र, धरापर अहीँके धाम खसै, शीत तापहीन हमर परिवारक राज रहै। कहै छथिन अहाँ जे छै से धरापुत्र, एहि धरतीके जे छै, एहि धरतीपर अहाँके जन्म यऽ, ई मातृभूमि जे छै से अहाँके छी, अहाँ एहिठामक जे छै से रक्षक छियै, अहाँ एहिठामक जे छै विकासके जे छै बढ़ेनहार छियै, अहाँ एहिठामक धरापुत्र छी, जे अहीँके धाम खसै, ई देश जे यदि खसतै, ई देश जे छै बिलटतै, तऽ ओ अहाँके जे छै से दोष हैत, अहाँके जे छै से ओकर सब चीज पड़त। जे अयला से तऽ खाए पी कऽ चलि गेला, कए गो अयला, कए गो ओहिपर चढ़ाइ केलथि, कए गो जे छै से एकरा स्वतन्त्र परतन्त्र केलथि, एकर सभटा जे छै से लूटिके लए गेलथि। तऽ जे अयला से तऽ चलि गेला, आ एहि दुआरे चलि गेला जे अहाँके कोनो जे छै से धनि फिकिर नहि रहै, अहाँ छलियै शरणागत पालक। अहाँके जे छै से इएह धनि सनके कारण जे छै से ई सभटा देशके जे छै, जे सोनाके चिड़िया कहैवला देश, से जे छै से की भऽ गेलै आइ सभके लेल, सभ देशपर जे छै से ई आश्रित। तऽ तैँ कहै छथिन शीत तापहीन हमर, हमर जे ऊर्जा, हमर जे शौर्य, ओ की भऽ गेल हँ एखन तापहीन भऽ गेल हँ, ऊर्जाहीन भऽ गेल हँ। पारिवारिक राज रहै, आर हमर जे सोच से मात्र कतऽ तक सीमित भए गेल हँ? अपना परिवार तक, अपन बाल बच्चा तक। ओहिसँ आगाँ हम जे छै देशके लेल, गाँवके लेल, समाजके लेल किछु नहि सोचै छी। आर जेँ नहि सोचै छियै तैँ जे छै से धीरे धीरे सब चीजके जे छै से की भऽ रहलै हँ, देशके हरांश भए रहलै। न्याय वएह जे हमरा प्रिय, हमरे हितमे हो, सत्यक गवाही अछि। आब अहाँके सोच केहन भए गेल हँ जे कचहरीमे जे छै से जहन दू गोटाके जे छै से न्यायके लेल झगड़ा हेतै, जहन विकासके लेल दू गोटाके जे झगड़ा हेतै, तऽ अहाँ उएह चीज चाहबै जे जे पञ्च आ सरपञ्च हमरा दिस बाजय उएह नीक छै, आ जे हमरा जे दिस नहि बाजय ओ नीक नहि छै। कहै छथिन न्याय उएह प्रिय जे हमरा हितमे हो, यानि अहाँ जे कहियै सएह जे छै से सभटा होइ, आ अहाँ गलतियो अगर केने छियै तऽ अहाँ दिस अगर केओ बाजल तऽ ओ बड्ड खराब छै। एखन मानसिकता जे छै से एहि समाजके से भऽ गेलै। सत्यक गवाही अछि, ई एकदम जे छै सत्य छै, आओर गलतियोके जे छै से गवाह भेट जाइ छै। अहाँ न्यायालयमे जेबै, कोर्टमे जेबै, पाइ अगर खर्च करबै तऽ कहतै जे छै से हँ वो उसका मर्डर किया, तऽ हँ आबिके जे छै से पैसा अगर देलियै तऽ गवाह अहाँके कहि देत जे छै से हँ ठीके सर मर्डर कए देलियै। तऽ जे छै असत्यके जे छै से गवाही जे छै से तुरन्त भेट जाइ छै, सत्यके जे छै से गवाहीके लेल ओकरा परेशानी करऽ पड़ै छै, परेशान हुअ पड़ै छै। किए तऽ एहि समाजमे जे छै से केओ सत्यके स्वीकार करै लए तैयार नहि छै, आर ओ वएह बात जे छै से बुझै लए तैयार छै जे ओकरा अपना हितमे हेतै, ओकरा अपना परिवारक हितमे हेतै। तैँ कहै छथिन हमरा लए धनिसँ, अर्थात केहनो कोनो जे छै से समाजमे कोनो बात हेतै तऽ एहि समाजक जे छै से सोच एतेक नीचाँ स्तरपर गिर गेलै हँ जे ओ जे छै केवल अपनेके लेल सोचै छै। ओकरा जे छै से ई जे छै से धनि सन, बाँकी चीज ओकरा धनि सन छै। तकर परिणाम की भऽ रहलै हँ जे ओ समाज विकास नहि कए रहलै। आ जँ समाज विकास नहि करतै तऽ अहाँके विकास कतबो अहाँ जे छै से रहि जेबै, अहाँके विकास सम्भव नहि है। अगर एहि गाँवमे तू सब जे छै से पढ़िके आ एहिमे से दूगो जे छै से प्रोफेसर भए जेबही आ बाँकी सब जे छै से मूर्खे रहतै तऽ की करतौ? तोरा जे छै महत्वे नहि देतौ। ओ जे प्रोफेसर हेबही कहतौ कि हौ, ओकरा कोनो किछु बुझऽ आबै छै? दूर, ओकरा गाँवेसँ भगेने रह, ओ एतौ तऽ नीक बात कहऽ लगतौ। एहि गाँवमे जे छै से एगो अगर धनिके भए जेतै आ बाँकी सारा लोक गरीब हेतै तऽ की हेतै? चोरी चमारी बढ़ि जेतै, उचकपनी बढ़ि जेतै, जे छै से लूटपाट बढ़ि जेतै। तैँ समाजके हर अथीके जे छै से की छै, बढ़ैके चाही, बढ़ैके अवसर चाही। आ ई होइ छै किए? तऽ सिर्फ अपना दिस अगर अहाँ कए लै छियै आ अपने तक सीमित रहै छियै तऽ ओ अहाँके जे छै से कहियो कारगर नहि होइ छै। इएह गीतके माध्यमसँ समसामयिकी यानि नव गीतकार छथिन आ एखन जे समाजमे भए रहलै हँ तकरा जे छै से चेतौनी दै छथिन, तैँ एकर नाम छियै चेतना गीत। बुझि गेलियै? आब एहिमे छै बुद्धिनाथ मिश्रक रचना अछि, की हेतै? रौदी अछि। आ रौदी अछि शीर्षक कविताके रचयिता, रौदीके रचनाकार के छथि? आ धनि सन शब्दक अर्थ की हेतै? बेपरवाह या निफिक्र। पठित पाठमे केहन न्यायक चर्चा भेल अछि? एखन बतेलहुँ ने जे अहाँके एहि पाठमे कवि केहन न्यायके चर्चा केलखिन हँ। अपना हितमे कहलखिन हँ ने जे अहाँके एहने न्याय चाही जे अपना हितमे होइ। ई समाजके सोच छी। रौदी दाहीसँ कविके की तात्पर्य अछि? यानि कविके तात्पर्य छै रौदी दाहीसँ जे एहि समाजमे केहनो कुरीति आबि जेतै, केहनो जे छै से विपदा आबि जेतै, रौदी दाहीसँ मतलब छै विपदा, केहनो विपदा आबि जेतै तऽ जे छै से समाजक लोक सिर्फ अपना तक संकुचित रहै छै, ओकरा लग धनि सन रहै छै। हम महान छी कोन अर्थमे कहल गेल अछि? कवि की कहलखिन हँ जे हम महान छी, कोन अर्थमे कहलखिन हँ? एखन बतेलहुँ हँ ने। एहिठाम की कहि रहल छथिन? एहिठाम कहि रहल छथिन हम महान छी, चटैत तरवा इतिहास अछि। केहन महान छी? तऽ हम जे छै हमर सभटा जे छै से सत्यानाश भेल छै, भेल जाइए। हमर इतिहास जे छै से ओहने महान यए जे हम लोकके शरणागत पालक छी, आवाजाही करबाबै छी आन देशसँ। हम ओहने महान छी जे हम जे छै से अपन परिवारे तक सीमित छी, हमरा देशसँ कोनो लेनी देनी नहि अइ। हम ओहने महान छी जे हमरा समाजसँ कोनो लेनी देनी नहि अइ। कहै छथिन चटैत तरवा, यानि दोसरक पाछाँ पाछाँ जे छै से हम जाइ छी, हम एहने महान छी। इएह ने छै। एहि तरहे एकर जे छै से अहाँसभ प्रश्नोत्तर करब। आब जे नहि हेतै ओकरा देख लेब।